कनिया एक रत्ती ने सुनैत रहै छै घरमे रहै छै बैठल। कहलहुँ की कनिया ये ये छोटकी की छोटकी छोटकी बाहिर बता नहि छी सुनै छी बस केना आइ काल्हिमे बाजि रहल छियै कनिया? कहलहुँ की जे बर्तन माजि कऽ धऽ देलहुँ हन किचनमे, खाना बना लेम आ आलू सोयाबीन के तरकारी बना लेम, रोटी बना लेम, भात दालि आर कऽ लेम। हम जाइ छी आब दूरा पर माल के सानी पानी लगबै लए। वएह करै लए तऽ हम एतऽ छियै। लोक के शख सोगारा छी जे साँइ नेने बौआइ छै, धिया पुता नेने बौआइ छै, देश विदेश के मजा लूट रहल छी आ हमर करम फूटल छी, जबकि हमर घरवाला बेसी कमाइया। कनिया कर्जा खेने छी जो ओतऽ से मनी ऑर्डर करतै अहाँके आ कथी एतऽ ई कमाइया? बैंक बैलेंस करियथिन, पेट में खाना जमीन नहि भरना पर भरना आ जे 2 पैसा कमाइ छै से बाल बच्चा लऽ के भरना लऽ बौआइ। रहल छै जमीन, दू सेर अनाज होइ छै तऽ बेच कऽ फेर अहाँ सबके लए ने अरैज रहल अहीं छी। सबके लेल ना, बड़की के लेल। एना कहथुन बड़की के लेल धन लगबै छथि, हमरा कमाई से, हमरा घरवाला के कमाई से बड़की के लेल धन कनिया लगबै छी। बड़की तऽ एगो बच्चा छै आ ओ अपने तीनू प्राणी छै बम्बई में। आँय, एतऽ खाय लए आबै छै ना खाय की ला कहि आबै रहल छी। छियै? खाय ला नहि आबै एना छै। अहाँ किया बाजि हक रहल हिस्सा छी? लिअ ला अतै, हक हिस्सा लिअ ला अतै। ई केना अहाँ बाजि रहल छियै? लगै छै कि नूनगर तेलगर एना एना को तितगर बात हमरा बजलै हन। हमरा शौक श्रद्धा छी जे हम संगे संगे नौकरी पढ़ै हम छी। जे बात बोलै छी से अहाँके करैला नहि तीत किया लागै? करैला की नीम जकाँ तीत लगतै माय, जै एहन कहै छै चढ़ा उतरा वाली रहथिन तऽ की कोई दूगो मौगी आर बेटा जन्म कोई मौगी आर हाँ, अहाँके मौगी सिखेलक? आके हमरा कान में ठेपी धऽ देने छी, कान हमर भरि देने। की भेल हन ये? एना किया अहाँ जे छै से दिन भरि रहै छियै घरमे घुसल? आइ देखै छियै 108 दिनसँ एनाही जखन आबै छियै तऽ कौआ नहि क्या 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 केना दिन बोलऽ लगै छै। हम कहलहुँ कनिया है की कहै छियै, एना किया अहाँ चमकैत रहै हमरा से छियै? कोनो काज नहि होतनि से कह दै छै। आब हमरो शौक होइए कि घरवाला संगे हमहूँ बाहर रहिती। उ जेठकी है तऽ आब बाहर भीतर गैया 14 गे साल गैया। रहलै, 14 साल उ बहरा रहलै, आब एतऽ नहि रह सकै छै उ। हाँ, उ जेठ दिया दिन भऽ के उ दिल्ली बम्बई घुमैत रहतै आ हम की कहै छै छोट ई भऽ के बताउ, दोस्तर करबै दिल्ली ककरो। बम्बई में जे छै से पलंगा पर चढ़ल रहै छै, बैठल रहै छै। एतऽ अहाँके खाय लए नहि भेटैया, अहाँके सुतै लए नहि आ एतऽ भेटैया। हमरा साँइ के कमाई से धन लगतै तऽ उ बटबाबऽ अतै भैबा कटनी। आ या बड़का छोरा नहि कमा कऽ दै छै? कते कमा के दै छै? हाँ, कते 1200 1500 पठा दे, ओहिमे तुलबुल तुलबुल करै 1200 1500 जे भेटै छै। आ जे 12,000 के महीना पठबै छै ओकरा लए जहिया किछो नहि। छोटका एते गो रहै, एते गो साइ छौड़ा जे छै से पढ़ाई लिखाई नहि केलकै, अठमे पढ़ि कऽ बाहर ओहि सब जे छै घर के अवस्था देखलकै तऽ खटलै। तऽ हिन करबेलखिन ना, आब हिनका जे छै से औकात नहि रहनि। छोटका के पढ़लियै हिनका लिखलियै औकात नहि रहनि, हिनका औकात नहि रहनि, उ सब हम किछो नहि बाप के देखलकै तबियत खराब छै तब चलि गेलै छोरा बाहर। आब छोटका के फेर भाई के बेटा जल्दी पढ़ेलकै लिखेलकै तऽ चलि गेलै तऽ बहू के नेने गेलै ना, आइ बहू हमर के लऽ के बड़का गेल छी छोरा ना। के कहियो ने भावना अयलै जे ई हमर भाई छियै, ई अथी छै, अहाँ ना के फोन करता मैं पाई नहीं बचै छै, 1200 पठा देलियै गाँव वाली काकी के अकाउंट पर लई हे। केना ने दोकान पर से लई हे, पाई नहीं हमरा बचै छै, मौगी के कैंसर भऽ गेलै, बेटा के कहै छै हाय। झड़ी धने ने छै। एहन बात के बजले या? हाँ? हाय, ओय हमरा पुतोह के गला कैंसर भऽ आ जेतै। जो हमर सारा धुआ पाई पठतै लुधियाना से। बौआ सुनू ना, कोनो बंधक होतै खेत धरऽ वाला तऽ कहबै भरना लऽ लेबै। हमर भरना घरवाला लऽ लै कर्जा छियै। खेने छी, आइ जते कर्जा उपजा खेने होइ छी। छै, अखन जकरा 10 बीघा खेत छै तकरो एते उपजा नहि होइ छै। के ने कहै छै जे लालमुनिया जे छै से खेत बेच कऽ फेर दोसर खेत अरजि रहल छी। हम उ सब नहि जनै छी, हमहूँ तोरे सब लए ने कहि रहल छी। हमहूँ आब बाहर के आइ हवा 1200 पानी लिअ रुपया चाहै। छोरा भेजै छै तऽ ओकरा कते खर्चा छै, रूम किराया लगै छै, दू प्राणी खाइ छै, सब चीज कीने बेसाय कऽ खाइ छै, एतऽ तऽ घर के खाइ छै। ओकरा लए तऽ की कते जानै? दर्द होइ छै जिनका। आ छोटका छोरा ओकरा लए लुधियाना कते में दर्द होइ छै। सुन, लुधियाना में छै आँय? तऽ ओकरा कथी खर्चा छै? ना हमरा संग हवा पियाइ छै असरेसा के कौआ जकाँ हमर साँय ओतऽ। खबरदार, उ खाइ जखनी छै, हवे पी लुधियाना के के रहै अगर छै। नाव डलही तऽ जी पर के काटि लेबो मौगिया। ये तोरा तऽ नून तेल कऽ देले हो बड़की मौगी, नून तेल कऽ देले हो कि मूत के पिया देने हो से नहीं जान। गे जा जा। खाली हमरा हमरा घर वाला के तू कहै छै जे गला के घोटा पर लागल छै। खबरदार एहन बुझा बात बोले। मौगी। तोरे my के तोहर भौजाई जे छै से कहि रहल छौ, तोरे भौजाई के मूत के पिए नहि रहै छौ, ला शरम नहि होइ छौ? केहन नीच बाप रे बाप। खानदान के केना फेर खानदान पर नहि भौजाई जा जे सकै छौ छी। ने अखन विशेष पंजाब कऽ में हमर करने सास छथिन। तऽ तें बुझै छी जे हमर भौजाई छै पंजाब में तऽ हमहूँ जाइए। एतऽ हम इनका गोह गस्तर करै छी, इनका तेल सुरूर दियै आ के हिस्सा लेबा गे, ला गे, उ उ बेटवा सारा आधी अतै बम्बई से लेबा ला, ओकर बेटा के करड़ के खबरदार, हमरा पोता के अगर गाड़ देली तऽ मुंह पकड़ के जे छै से एकदम तू तऽ पोता तोड़ के राखि देबो मुंह देख पकड़, तोड़ देख देबो। ले तऽ हाथ से मार के बात करऽ से कहि दै छी। ला शरम विशाल होइ के छै। बहिन की हमर जल्दी सास जे छै लगै से छै। खाना आर बना ने तऽ खाले तोड़ तोड़ के खाले देबो। बाप के नौकर एक छियै। रति डर भातार भऽ के नौकर छियै, नौकर छियै। हम अपन शख श्रद्धा जाग दियौ गे, शख श्रद्धा जाग के तोर गोस्तर करत रहियै। अब उ मौगी के ओकरा तऽ कैंसर भऽ जतै, बेटा मर जतौ ओहि बम्बई में देखिहे तू। विक्रम भैया हो कथी भेला? कथी लए झगड़ा होइत रहै छै रे ललमुनिया ओतऽ? अरे पता नहि, देखै छियै डेली झगड़ा होइत रहैए, ओहिसँ हम ध्यान नहि दैत रहै छियै। डेली काँय कट काँय कट कट। पता नहि, जखन जाइ छै तखन जे छै ने उठा बजरा होइत रहै छै, एहन एहन गारि वारि दैत रहै छै जे सुनने नहि छियै कहियो। कान नहि देल जाइ है, केहन केहन गाड़ी रहै, बाप रे। एहन हम झगड़ा नहि तऽ जाइ देखै नहि छियै। छी एको बाजी हैं? हो झगड़ा जे जेबै देखे ला तऽ ओ तऽ आरो बोले लगतै। एनामे गाँव समाज घिना रहल छै ने रे हैं? अब की समझाबऽ करबै? पड़तै, 10टा लोकके जाय पड़तै ओकरा घरे। अकेले बस के बात है? ओकरा से जीतबै बा समझाबै आइ ला काल्हि समय जेबै जे छै खराब छै भऽ गेल। काल्हि भने ऊँच नीच कऽ लेतै तऽ के फँसतै? गाँव बला समाजे फँसतै ने। तऽ गाँव वाला तऽ फँसबे करतै, कहतै कि गाँवके समाज एकरा कहिए नहि गेलै। हमेशा जे छै ड्रामा करैत रहै छै, कनिको लाजो नहि होइत रहै छै दुनू सास पुतहुके। हमर हिम्मत काम नहि करै। हमरा तऽ सुनऽमे आबि रहल यऽ जे छोटकी कहि रहल छै जे परदेश जेबै, तऽ कैला नहि जेतै परदेश हैं? आब ओकर मर्जी है, ओ अगर कहे बाहर जाए तऽ जाए। अरे आइ काल्हिके जे छै कनिया सब जे छै, के रहऽ चाहै छै गाँव घरमे? सब अपना घर वाला के साथ रहे ला चाहे, चाहे गाँव में रहे चाहे बाहर रहे, तऽ होइत होते। बुझबे नहि करै छै। आ काकी छै, बूढ़ पुरान छै, हुनका दिमागेमे नहि कनिको कनिको घुसै छै। अरे एके डारि पे नोचैत रहे तऽ की करबै? एहिसँ की हेतै? एहिसँ जे छै घरमे जे छै लड़ाइ झगड़ा भऽ जेतै। काल्हि भने जे छै ऊँच नीच केओ कऽ लेतै, तकर बाद जे छै सब जे छै थाली बजबैत रहि जेतै। तऽ कोइ जेतै अकेला कहेला दोसरा के घरमे? कोइ समझाबै जबू कहीं ले हम गेल छलियै, कहलियै नेंगरा काकाके, यौ अहीं सब जे छै किछु कहियौ। ओ कहै छथि, नहि बौआ, हम जे छै सब दूरे रहऽ चाहै हाँ छी। तऽ अकेले कोइ नहि जाय वाला है। एक बार पंचायती बैसेलहुँ तऽ हमर जे छै एकटा टांग जे छै टेढ़ कऽ देलक। हाँ तऽ ऐसा ही होता है, अकेले बस के बात नहीं, दो चार गो 10 गो के जमा करत तब चला। के जेतै रे? ओकर पुतहु तेहन नटीन छै हैं? जहन सासुके जे छै एहन एहन गारि दैत रहै छै, कहै छै मुँह पिया देबो, चोत हाकि देबो, फलाना समाज ढिकाना के कऽ तऽ गाड़िए दे दे दे, अगर समझावे ला जते तऽ देबो। देखै छियै, नहि हेतै तऽ जा जाकऽ 5टा लोकके मुखियाके बजा कऽ जे छै ओकरा घर पंचायती हाँ, तऽ बैसेबै। कहबा तऽ हमहूँ चलबो साथमे, 10 गो के ओकरा कहबा। बेटाके फोन केने रहियै तऽ ओकर बेटा फोन कट कऽ देलकै। कौन ओ? तऽ ओकर बेटा तऽ कहतो कि हमर घरवाली के बारे में तू एहन बोलबे? हे, घरवालीके बारेमे कथी करबै? हमर माय के बारे में एहन बोलबे तऽ ओकर बेटा के ठीक तऽ हाँ जाइ ठीक छै। हमरा कनि खेत में बोर्डिंग चले है, वो देख अरे लै हमहूँ छियै। जाइ छियै जे छै कनि जे छै देख। ठीक है। एक रत्ती ने अथी होइत रहै छै। केहन हमर धोछिया पुतोहु भऽ गेलै, जे जे बड़की मौगी करतै से से करतै। देखौसी कोन जनमलवा डाही की काकी है। की कहै छी? लकड़ी बीछ के ले जाइ छै। तऽ छोड़ि दियै, लऽ जाइ छै जे रहै छै तऽ कनि गोइठा छै, अगबे गोइठा नहि ने लहरैत रहै छै, तऽ ई लगा देलहुँ तऽ चूल्ही धैलक। आ अहाँके घर में झगड़ा किया होइत रहे है? यौ बौआ, कहै छै अपन घरके घट्टी आ पर घर हँसी। की बताउ, मौगिया जे छै से एकदम की टंटा कऽ देलकै हन। हमर बड़की पुतोह बम्बई मे छै ने। हाँ, ओ तऽ जहिया से पता। बच्चा भेलै ओकरा एतऽ सनांग नहि नीक रहै छलै, बच्चाके नहि मोन नीक रहै छलै, तऽ बड़का छोड़ा अइलै, कहलकै गै माय, जाय दही। ओकरा बाहर के हवा लगे। हँ, तऽ ओ अपन बाहरमे छै। आब ई छोटकी मौगी हमर पुतोह की कहै छै जे नहि, जब बड़की ओतऽ छै बम्बईमे तऽ हमहूँ लुधियाना चलि जेबै। माने एकरो शौख लगे। हँ, आब हमर छोटका बेटा कहै छै लुधियानामे छै, तऽ आब इहो चलि जेतै। बुझियौ, ई नीक भेलै। आ ई रहै छै तऽ छोटका छोड़ाके पैसे भेजेतै कुछ, बड़का छोड़ा भेज दै छै, तऽ ओहि लऽ कऽ भरना उरना लै छियै। अपना तऽ ओते खेत नहि छै। आ देखाउँस ओहि लऽ कऽ लगे दूगो लागल। पैसा होइ छै तऽ एकरे सब लए ने अर जाइ छै कि हमरा बेटी जाटी छै जे तकरा हम दऽ दै छियै। वैसे जब भी जाइ छु गुजरे छु रास्ता से, खाली देखै छी हल्ला, एहि लेल पूछि नहि। देलहुँ हँ। की पूछि देलियै? तऽ कनि अहाँ जे छै से हाथ तऽ कनि समझेबै हमरा पुतोहुके, एक रत्ती बात नहि अरे मानै हम छै। अकेला केना जायब? कहूँ हमरे अथी चपेट ले तब। यौ, समझेबै तऽ ई की चपड़ि देतै? अहाँ आरके देखियौ तऽ घरमे वैसे हम कते भैया भैया सबके बात कलियै, दू चारि गो के देखै छी तब हम आयब, ऐसे अकेले हम नहि आयब समझाबै लेल। ठीक छै, अहाँ कहबै नहि हेतै तऽ अहाँ अपना माइएके भेज देबै। अहाँके माँ नहि हाँ, अयतै? क्योंकि आइ कते दिनसँ नहि देखै छी अहाँके मायके। चाची नहि छथिन एतऽ? थोड़ा तबियत खराब है लेल घर से नहीं निकले है। तें ने, नहि तऽ उ रहथिन तऽ बड़ नीकसँ सहते। हाँ। साफ नहि हमर घर पुतहु से अभी एकदम नहीं निकले समझै छै है। बुझलियै? वैसे हमरा खेती में काम छलै तऽ मोटर लागल है तऽ जाइ छियै खेती देखै ला। ठीक छै, जाउ, लेकिन एक दिन हमरा अंगना आबि कऽ कनि एकरा समझा देबै। अकेले नहि आयब। बुझियौ, जते घरमे मिल मिलत करतै तते आगे तरक्की करतै। आ एना जे ई आइ उ बड़की मौगी ओतऽ छै, फेर इहो लुधियाना चलि जेतै। हाँ एको की पैसा करबै? नहि देतै। देखाउँस लागि गेलै, कहै कि कहूँ बड़की पुतहु हेतै, ओकरो मोन लगैत आ हेतै। कहलियै कि जे अखन आब दुनू छोड़ा दुनू बगलसँ पैसा देतै, कुछ अटाइ बटाइ भरना आर लऽ लै छियै, आ ओहिसँ पैसा अर्जुन हेतै तऽ कोठाके घर बना देबै। अरे अहाँके जे सोच अच्छे है, मगर आब नया नयका आदमी के की करबै? सब दिन आब पेटे भात पड़तै, खैतै, ऐश करतै, ओहिसँ गुजारा जेतै बौआ? नहि। केनी हाथ जे छै से अइतै हमरा अंगना अइबे ठीक है कनि ठीक है। समझा वैसे हम देबै। भैया सबके ठीक कहने छै। छी। सार सब बकरी वाला सबके देखबै तऽ टांग काटि देबै सीधे हम। साफ सब आब देखा काकी। कतऽ छै? एमे दूरा पर से जाइ छी अंगना, बुझलियै? मम्मी साफ खाना पीना नहि बनबै छै। हँ, हमर बड़की पुतहु जे छै ने बम्बई मे, तऽ आब पता नहि, हमर छोटका बेटा छै लुधियाना मे, आब पता नहि। जा दियौ तहन, जा दियौ। ई बात जे कहै छियै, लोक केकर नहि जे छै से झोपड़ी सब खपड़ी बनलै, आइ जे छै से कोठा सपा के घर बनलै। लड़ाइ झगड़ा कहलियै जे की होइया, जे लड़ाइ झगड़ा जे होइया से नीक लागैया काकी? हैं? देखियौ केना अहाँ सब समाज में छै, केना समझा देबै। कहलियै कि बड़का छोरा किछु पैसा दै छै आ किछु छोरा जे छै से एखन कमाइ छै, मौगी चलि जेतै तऽ लुधियाना से ओहो पैसा देनाइ कम करतै, जेना बड़का आधा छिधा दै छै। आब की बताइए। तऽ कहलियै अटाइ बटाइ भरना लऽ कऽ जे छै रखै छै, किछु एनहु से पैसा भरि दुनू छोड़ा देतै, ओहिसँ घर बनि जेतै। कथी घर बनत? कथी घर बनत? घर बनऽसँ पहिले तऽ सुड्डाह भऽ गेलियै घर। आँय, से नहि देखै छियै? जखन आब हुनका होइ छै जे हम दुनू प्राणी रही, आइ काल्हि के रहऽ चाहै छै? आँय, हमरा माँ जकाँ अपना सब जकाँ बुझै छियै एहन की? बात अहाँ किया बाजै छियै यौ? नीके बात आब कहै कतऽसँ छी। कहबै कि जे नहि जाय दिअ, आ ई बात अहाँ किया बाजै छियै जे हँ नहि ठीक जाय छै दियौ, जाय दियौ? नहि जाय दियौ, लेकिन पुतहु मानत तखने ने। एकर मतलब रोज छै झगड़ा होइत रहै अहाँके। नहि यौ, अहाँ सबके करतू छी, कुछो होतै तऽ अहाँ तोरे तोरे हमरा पुतोह के चढ़बैत बढ़बैत हेबै, सिखबैत हेबै। चला चढ़ेबै? आँय, हमरा चढ़लासँ, हमरा समझेलासँ अहाँके पुतहु समझ अहाँके भाषे कहि रहल अबै छी अहाँके अहाँके बाते कहि घरे रहल। समझा दै छी पुतहु के अहाँके सामनेमे। हँ, जा कऽ समझा दियौ। चलू चलू, अखनी जे छै से समझा दियौ। अखन कथी समझा? पहिले हम जाइ छी घरे पर, कनी माँ फोन केने छलै, कनी नाश्ता पानी कऽ लै छी, तकर बाद जाइ छी घरे, अहाँके कहबै छी हम। एक रत्ती ने लड़ाइ समझै झगड़ा छै जे करै छै बेटा के नहि कहै छियै एको बात? आँय? बेटा के देखै छै उल्टन पित्ता, तऽ की कहलियै, बहुए के बात मानै छै छोरा। पहिले हँ, तऽ हमर बहू के बात बात मानै, नहि मानतै तऽ आब केकर हमर बात बात नहि सुनै केकर छै। बात मानतै? अहाँके बात मानतै? आइयो, बहु धऽ कऽ रहतै तऽ ने। बहु जन्मा के धऽ गेलै रहए तब एलै बियाह कऽ कऽ। केहन बात बजै छियै अहूँ। सहिए ने हम कहै छियै? अहूँ जे छै हमेशा झगड़े के मूड में रहै तऽ छी। सही हम नहि रहै छियै जे बहु के बहु के बात मानै छै आ हम सारे चीज हम की करियै, छोड़ि आइ दियै? काल्हि के धिया पुता के माय बाप के बात मानै छै से बताबू पहिले। किछो नहि छै। बहुए के धऽ कऽ रहै छै। नहि यौ, अहाँ सब तऽ आओर सब झगड़ा वाला जे छै से बात बोलै छै। एखन झगड़ा ई सब नीक समझाबै छै तऽ कहै छै समझाबै नहि छै। हँ, अहिना कर्जा भरैत रहियौ। अहाँ कर्जा सदैयौ, जमीन की कहै छै भरना लियौ, घर दुआर बनैयौ, सब किछु, खेती पथारी सब किछु लए अहीं पाइ पठैयौ। आ नाम ककर होइ छै? तऽ ओहि बेटवा सराधी के, ओहि बेटवा सराधी के नाम होइ छै, बड़का के। ओ तऽ भैंसुर नहि रहिती तऽ ओकरा मुँहमे हाकि देने रहिती सरदुआ के। फोन राखू ने। ठीक छै, राखू, बतियाइ छी। भौजी, अहूँ जे छै ने तमसाइत ठीक। रहै छी। हँ? दिन राति जे छै अहाँके घरमे जे छै काँय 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 होइत रहैया। कहू ने, की कहै छी? कैला लड़ाइ झगड़ा हम तऽ करै छी? जिंदा छी सेहे बहुत बुझू बौआ। मन होइया मरि जाइ। हे, कैला मरब? जी के की करब? कैला मरब? हैं? आँय? जकर घर वाला एते कमाइ छै तकरा घर में सुखे नहीं छै, आ जकर घर वाला बरफ बेचै छै बाहरा में तकर घर वाली ओकरा संगे संगे रिहो रानी बनल छै। कथी भऽ गेलै? हैं? अखने काकी भेटल छलथि तऽ हुनका कहलियै तऽ ओ कहै छै जे कैला जेतै, कैला जेतै। अहीं कहियौ, बड़का ओते नहि कमाइ छै हमर भैंसुर, तऽ घरवाली के संगे संगे रखने छै, बेटा के अपना संगे रखने छै, बाल बच्चा के। हँ, ओ तऽ आँय? रखने छथिन। रखने छै। हमर घरवाला बेसी कमाइ छै तऽ हमर शौक श्रद्धा जरि गेल? कैला जरतै? आँय, हम नौकरी चाकरी नहि जाउ? कैला नहि जायब? नहिरा जाउ, जाइ छी तऽ कहत कि परसू चलि अइही, परसू चलि अइही। ओहो से नहि होइया, 300 में टेम्पू कऽ के पठा दैया, हमरा चलि बिदागरी जाउ। करा अहूँ दैया। अहूँ सैन लगमे रहू। वएह हम सारा दुआ के समझबै छलियै अखन जे हमर शौक घर में श्रद्धा ताला मारि जरि दियौ। गेल तऽ की करबै? हैं? बुढ़ियो के जतऽ जाके छै ततऽ जाउ। 6 महीना ओहि बेटा लगमे रहू, 6 महीना ओहि बेटा लगमे रहू। ओकरा से 1200 रुपया महीना आबै छै, आ जेकरा से 12,000 रुपया आबै छै ओकर ओकरा मौगी के दुख दर्द तू नहि समझबही? कैला नहि आँय? समझतै? 7 साल हमरा बियाह के भऽ गेल, अखन तक धिया पुता हमरा नहि तऽ भेल। लागैया बुढ़िए जे छै ने घरक जड़ि यऽ अहाँके। नून झगड़ा- तेल पढ़ा के हाँ, बुढ़िया ई कहै छै हे दाता दिन के बड़का बेटा एते पर से लोग मोह माया मरै रखै। छै, जरै छै, एहि बुढ़िया मौगी ला तोरा घर में जगह नहि छौ, लऽ हमेशा- जाइ तू। अखनो जे छै मिलल छला तऽ अखनो कहै छलै बड़का बेटा जे छै कनि कम कमाइ छै, कनि ध्यान नहि देतै छोटका। देखिए। हैं? एना देखै कहूँ छी? भेलैया? देखै छी, एते सब किछु छोटका कहिए रहल छी आ तैयो ओकरे नाम की पढ़ के खुआ देने छी बौआ हम से तऽ नहि कहै जान। छी भौजी, चलि जाउ। भैया, बुझलियै? वएह होती। हम तऽ अपना कनिया के लऽ भैया, तू लऽ कऽ चलि जा जा। रहल छियै। तऽ भौजी। फुचका की बौआ, भेल? की किछु अरे चाही? ठीक छियै। अहाँ सब झगड़ा किया करै छी? बाप वएह रे बात तऽ कहलियै। बाप रे, तै मोन होइयो अब देखा, अब देखा। तोड़ लेती। एना नहि बोलू। ई बुढ़िया मौगी एतेक भर गाँव घिने ने एना जखन जहाँ आ जे जबकि किछु हमर कऽ लेबै कोनो गलती हमरे नहि सबके नाम पड़ि जेतै। तऽ पहिले केला आयल हमरा साथे ना लेके एता? हम तोरा बात अरे सुनै तोरा सब जगह चूड़ी पहिरने छै की? हैं? तोरा कहै छै कनि समझा दही तऽ कहै छै नहि मारता, मारै छथिन रे? है हिनका सींग मारबै लटकल किया छै। सुपथ बजबै तऽ किया हम अरे हम मारबै? हम अकेले नहि बाहर से आबै छी जे लील तू जाब सब दर्द नहि बुझै छी, आँय? बुझली? जहिया बियाह दान हेतौ ने तहिया बुझबी। तहिया बुझब, अखन सही में नहि बुझबै। तऽ हम अकेले अहिले नहि आबै छली ने। हमरा करेजा पर साँप लोटैया, हम बुझै छी। ओना कैला करै छी? हम बुझै छी। कहियो मुसमारा दवाई खा के हम सुत रहबै यहाँ के। ये एना नहि बोलियौ। बुझली? चलि जाउ। हम तऽ एकेटा दैया बात के दैया। आब देखा, आबि गेलखिन काकी। काकी, हाँ। एलहुँ हँ जल्दी जल्दी, अहीं रास्ता मे भेटल छलहुँ हँ ने? न्योत देल भऽ गेलै, भर गाँव हकार देल भऽ कथी गेलै। हम अहाँ सबके नौ देलियै? जन देखियो मऊ के बात सुनियो एको रति लाज शरम होइ छै एना जे सब तऽ बजै तोरा छै। अरे थूक अभियो तऽ धरै कनि छै। प्रेम से बोलियौ सब तऽ तोरा थूक धरै छै। सुनू ने ओ कैला लड़ा झगड़ा करै छी हैं? अस्थिरता पूर्वक बात करू ई पहिले कहू हम कोन कुकरुम खेलियै जे अहाँ से हमरा थूक देल एलियै हँ देखा देखा आँय? ई की थूक कहै छै जे लाज हमरा एगो बेटा मीठ लगै छै एगो करैला जकाँ तीतै कथी हमरा मीठ लगै छै गे ताहि दुआरे। आँय? उहो करै छै गे तऽ तोरे सब लए हम करि रहल छियौ आ हमहूँ जे छै से करै छियौ तऽ तोरे सब लए करि रहल उ छियौ 1200 लऽ के तूहे डिहोरानी बन न तूहे राजा के तूहे देखै छी। राजा के महारानी तोहे रहिए हमरा नहीं चाही आ दुनू जे बोलबै कैला तऽ जे केना छै होतै पुतहु काम से झगड़ा चलतै करै छी पुतहु यदि से पुतहु के मोन छै अपना सास साथ में रही प्रदेश में तऽ जा दियौ हाय अहाँ ई की बाजि रहल हो ई लबर लबर हमरा अंगना आबि कऽ ई पंचायत बड़की रहतै बौआ ई कथी बड़की कैला छोटकी के रहतै शौख नहि छै छोटकी के शौख नहि छै गजी बताउ हे कनी। दाता दिनकर हमर अहूँ तऽ भैंसुर अनुचित बा काज ओकरा करै छी। चापा पड़ि जाय ओ बम्बई से ओकर लहा अरे, तोरे जे छै से भाई मर जेतौ तोरे बाप मर जेतौ हमर बेटा के मरत गे आ देख, देखला भैया कथी कहै एक छलै रति जे छै करऽ से लागू, डाही के उनका बेटी पैच करऽ लागू सब समझावे ला लाज जेबा शरम तऽ नहि पागल हो जेबा तऽ हमर बात नहि सुनू समझता अहाँके एना जे कहै छै तें जे छै से चाची कानै छलखिन कहै छलखिन कि जे हमरो बेटा बे लऽ कऽ जा रहल छै तऽ जा अहाँ जेना जा रहल छै कनिया के तखन ने घरमे अहाँ सिखलियै हन बियाह कर बियाह दान कैला करबै हैं? माय बाप के सेवा करऽ कहि देब दियौ। हैं? अपना बेटा भविष्य के बेटा के भविष्य नहि देखबै चुप कर जाउ गोर लए कऽ कहै छै हमरा अंगना से जा ए, एहन एहन हमरा रंग समाज के भागा काल्हि भने देली कऽ लेता किछो हैं? आ, देखबे तब जे कर। पछतायब कथी कर लेतै हाथ की मलैत करतै रहब। हमरा हम थाना जाइ छी। पुलिस सात मर्दवा के अरे अपने एक मर्दवा अरे हम हम किया रहब हम की तऽ तोरा करतै? कहै छलहुँ पहिले जा चुपचाप हम किया हम तऽ समझावे ला एलहुँ अहाँके बौआ देखियौ एको रत्ती समझलखिन ई सब भेलै दू रंग के बात दुनू में से कोई चुप रहबै तब ना हाँ बोलू हम चुपे छियै मौगी के खाली कहियो चुप रहे आब किया भैया चलि गेल हमे तऽ ना हम तऽ कहलियै बौआ हमरा 6 महीना लऽ जा दे तऽ हम 6 महीना ओतऽ रहब आ फेर हम चलि आयब घर दुआर तऽ हमर इएह छै कोन खराब बात बोलल हँ? 6 महीना ले लुधियाना जेतै एतऽ एकर बाप करतै के अरे करतै काकी एते? अहाँ तऽ तऽ पुरान बड़की आवाज छौ मन जरौनी करे भतार के खाइ छौ ओहि बम्बई नगरिया में बेटा के खाइ छौ ओहि बम्बई नगरिया में अहाँ तऽ पुरानके जमाना के लेके अखनी चलै कहू छी जे 5 बीघा धान तेल हम सुरूर बा हक हिस्सा लिअ तो मन जरौनी अहाँ सब लड़ू हम जाइ ओकरा छी। बेटा के खाओ ओकरा नहि भतार समझे के वाला चिबा छी। जाउ ई पहिले कह जे 5 बीघा अखन खेत धान हमरे के करतै हमरे बाल बच्चा खाइ छौ हमरे साय खाइ अबै छौ क्यों मन जरौनी आबा तो झूठी नहीं मनावा कथी कर, नहीं तऽ अब झोर चार के बना के रखबै बड़की ला अदौरी पार के रखबै कते जे छै से फेर कहि दै छियै फेर कहि दै छियै चुपचाप घर जो कहि दै छियै घर जो टिकट बनि रहल बाप रे छियै बाप। टिकट हाँ आब हम रुकऽ वाला छी अपना जीता जिंदगी तोरा टिकट नहीं बनत देबो अगर गेलही तऽ देखी आई जीप बेर पर न रहिए जीप पर आई भी उमे न रहिए कि आई बेर हम रुकऽ वाला छियै हमहूँ जेबै संगे परदेश रहबै जाय के दाई ई के कहल को तोरा फोन जे छै से तऽ करै ले ए सब बात भऽ गेल छी तोरा कहे पर आब हम घर में रुक सकै छियौ हम नहि जेबै दैया गे दैया ई की की भऽ रहल छै घर में जे समाजो के आबै छै सबटा छोड़ि के एकर मतलब हम दूरा बथाना खेत पर चलि जाइ छी ई मऊ के सब चीज सिखा पढ़ा के राखि दै छै हम की करम से नहि जाय लेकिन जाहिमे तऽ जो हमहूँ आब सब जकर जे खेत रखने छियै सबटा छोड़ा दै छियै आब हम नहि किछु नहि करबै हमहूँ चलि जेबै थोड़े दिन ला नैहरा छोड़ि दै छियै घर दुआर।